तू चल जबी ससुरा गे जान गे, तू चल जबी ससुरा गे जान, दीवाना तोहर मरी जतो गे। अरे बा, ई तो हमरे मौगी छै। के छै छौड़ा से नहीं कहे, लटा पटर कर रहल छै। बाप रे बाप। तुम करो वादा कि दिल ना तोड़ोगे। रे तू कर वादा, हम छियो दादा तै छियो रे। से के खाती सारी दुनिया छोड़ोगे। ये ये हमर सही नहीं, हमर बाप। ए बाबू रो लटा पटर करा देबो नहीं राम रो। कहाँ गेलियै ये? या देखिए, अहाँ के भाई जे है भटकै छलै रास्ता पर, मामा के बेटा। भाई? हाँ, आइयो आइयो आइयो। यह तो हमर डार्लिंग है का फोफी कुमारी, यहाँ हमर डार्लिंग जीता था जेकरा लिए, जेकरा लिए मरता था, एक वो ही वो लड़की थी जकरा से मैं प्यार करता था, एक वो ही वो लड़की थी जकरा से मैं प्यार करता। गामचे गामचे हमरा भूखो नहीं जाए है। ये धोछिया हमार प्रेम का फोफी कुमारी हमको बीच मने धार में छोड़ के चली गई। कनको ने उसको बुझाया जे मेरा आशिक मेरा जाने जिगर कैसे रहेगा, कैसे खाएगा, कैसे पिएगा। और से बियाह क के उ चल गया आ हम जो है भटक रहा है और दर दर के ठोकर खा रहा है। कनको उसको चिंता फिक्र हुआ, अपना आशी के बारे में सोचा कि मेरा आशी कैसे होगा। बगल के गांव में दाल भात मांगे हैं तब वो खा रहे हैं। पता नहीं बाबूजी के मन में की फुरेले या नहीं फुरेले या से नहीं जाए। आ एते रंग के पकवान कहलखिन हँ बनबै ला, जे कि कहियो ने कहै छलखिन हँ। कचौड़ी सब्जी ई तरुआ फलामा चिलामा सब कुछ एके बेर में। पता नहीं की बात छै मन में। खैर कोई बात नहीं, जल्दी से कहलखिन हमरा ओते बना के राखि दै कहाँ छियै। गेलो ये? बनि गेलै खाना पीना? आबि गेल? नहि, बनाइए रहल छियै। आ ई की सब बनबै छै? आ कचौड़ी, तकर बाद घिरा के आलू के भुजिया, फिर सब्जी। बुझियौ, तेल पक बनेनाइ जरूरी है? आँय? अरे हम अपना मन से नहीं बनाबै छी, बाबूजी कहलखिन हँ कि कन्या ई सब नीक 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 बनायब, हमरा खाय के मन आय। बुझियौ, बुढ़वा कनिको तेल मसाला खाय तऽ ओकरा पेट झड़ी पकड़ि लै है। आँय, ओकरा तरुआ भगरुआ पूरी कचौड़ी ओकरा बड़ नीक लगैत रहै अरे है। मन भऽ गेलै तऽ की भेलै, हम बना के दऽ दै छी, बाबूजी खा लेथिन। अब जे होतै से बाद में देखल सादा जेतै। सादी बनैती रोटी चाहे चावल दालि भात तरकारी ई सब बनैतु साग हमरा सब्जी तऽ सब। लगे है ना अहीं के लीवर कमजोर। कनिया, कनिया। हाँ बाबूजी। भेलै? नहीं नहीं, बस सब कुछ तैयारी भऽ गेलै। ई लिया, अपना गाछ में छलै भिंडी चारि गो फड़ल। अब एकर की करबै? एकरा बैठौआ फ्राई कऽ दियौ मसाला सब भरि के। अच्छा, बैठौआ फ्राई कऽ दियौ। हाँ। आइ कथी कथी खेथिन? ई कचौड़ी खेथिन कि सब्जी खेथिन कि फ्राई खेथिन बैठौआ कि तरुआ खेथिन, कथी कथी खेथिन? अरे हम चाहै छी कनि रंग बिरंग के चीज खाइ। तऽ एके दिन में से किया? अरे एहि दुआरे कि देखबे करै छियै, जहिया से धान रोपनी चालू भेलै हन तहिया से बुझियौ धान रोपनी में लागल छलहुँ। आइ 15 दिन से लागल छलहुँ। डाँड़ पीठी धान रोपनी करैत करैत टूटि गेल, डाँड़ पीठी टूटि गेल। ताहिके लेल हम सोचलहुँ कि कनि नीक जकाँ भोजन आइ करी, बढ़िआँ से बना, जल्दी सन बना। अयो बाबू, कोई कर कुटुम एतै की? अरे कर कुटुम किया एतै? हमरा खायके शौख नहि, हमरा श्यामता नहि। ठीक छै, बाबूजी के बढ़िया जकाँ तैर भगड़ के दियौ, तब तक हम बथान पर से आबै छी, माल जाल के देखै छी। अच्छा, ठीक छै, लिअ, जाउ। झोरा राखू। हाँ, बाबू, बौआ, हम जा। जाइ छी बथान पर, देखै छी जा माल जा के जा, कुट्टी घूर सानी धुआं सब कऽ लगाबै दिअ छी। कनि बथान पर गाय सबके, महींस सबके डांस काटैत हेतै। जा जा, हम आबै छी। यौ यौ भाई साहेब, अहींके कहै छी, अहींके हमरा? कहै छी। हाँ हाँ। की कहू की? कहलहुँ कि मंगलपुर इएह छै? हाँ हाँ, इएह छै। ओ मंगलपुर में जे है मंगला कुमार के घर कतऽ छै? मंगला कुमार के? हाँ। यौ, हम ही छियै मंगला कुमार। अहाँ छियै मंगला कुमार? हाँ। अरे तोरी में बुझाए हमर डार्लिंग के घर वाला यह है का कि आइ कहने छलै कि जे मंगला कुमार नाम है उसका। हमरा की? नहीं चिन्हलियै यहाँ? ना, अहाँके हम नहि चिन्हली। बुझियौ यौ, अहाँके कनिया के हम मामा के बेटा भेलियै। मामा के बेटा? हाँ। ना, एहन नहि भऽ सकै है। कन्या के मामा के बेटा एहन केना भऽ होतै यौ? एहन वेशभूषा, अहाँ तऽ भिखारी लगै छी। भेष पर नहि जइयौ, फौज में छलियै हम, बुझलियै? आतंकवादी हमरा जे है केहन गुफा में घुसा के जे मारलक पिटलक हमरा, बुझलियै? जे 14 बरस तक बुझौ कैद कऽ के धेने रहि गेल गुफा में। अच्छा। आ ओतऽ से जे छूटि कऽ भगलियै, बाटी में भात खाइते भगलियै ओतऽ से, बुझलियै? तहिया से बुझियौ कि फौज में नहि जाइ छी हम, बुझलियै? ओ। हाँ। से बात है। हम्म। ओ चलू, तब तऽ अहाँ अच्छा काम केलियौ। देश के तऽ अहाँ आन बान शान छी। हमरा बारे में नहि कहियो कहलक अहाँके कन्या? लेकिन आइ तक नहि कहलक हमर कन्या जे हमर मतलब भाई मामा के बेटा फौजी में रहै है का। नहि नहि, रहै छै गाँव घर में, तें दुआरे नहि कहने। अच्छा अच्छा, चलू, कोई बात नहीं है। चलू, अहाँके घर लऽ चलै छी। चलू, आउ। चल। आउ आउ। लाउ कनिया, लाउ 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 जल्दी से। बाबूजी दै छै के ना धिया पुता के धरफड़ा गेल। बुझियौ, एहिमे धरफड़ाय वाला कोन बात? इहो तऽ छथिन ने चूल्हे लग बैठल रहै धिया पुता जी का कि कखन निकलतै तऽ हम लऽ लेब। नहि आँय, एते कौन धर पाकि जेतन मुँह। अरे जेतै क्या करतै क्या? देखलखिन, तकले मुँह, तकले मुँह। आँय। बुझा बुझा। ठोके धरफड़ायल रहैया। आराम से खाउ ने, हिनके दुआरे बनै छ। लोल पैक गेल, लोल पैक गेल। आराम से खाना, कथी के धरफड़ी छै? आँय। हम की जाने गेलियै एते धीपत हेतै। ते धीपत तऽ अखन तऽ निकलबे के से नहि देखलखिन। हँ, झूठो के धरफड़ायल हँ। आह, सब कुछ बना कऽ दितियन तब बैठ कऽ खैथिन आराम से, लेकिन नहि, हिनका तऽ जल्दबाजी छै, पता नहि कथी के। आँय। देखो, हलदाली हमरा भऽ गेल। कहाँ गेलियै ये? या देखिए, अहाँके भाई जे है भटकै छलै रास्ता पर, मामा के बेटा। भाई? हाँ, आइयो आइयो आइयो। यह तऽ हमर डार्लिंग है का, फोफी कुमारी, यह हमर डार्लिंग। गे माय गे, ई तऽ ढोरबा है। आ ई भाई बन कऽ हमरा होते एले है। आ कोन भाई, केहन भाई? अरे मामा के बेटा है, मामा के। दाय दाय। भाई बन कऽ? हाँ हाँ भाई, हाँ, भैया। कथी छनै छै क? भैया, कचौड़ी कचौड़ी। बुझा। कचौड़ी दे ना। कचौड़ी ले ना। यारो दे ना। दे ना हमर साय। ये अरे, हंसिया मजाक करबै, बातेचीत करबै। बढ़िया से पूरी छानियो, तरुआ छानियो, सब्जी बनैयो। छनाइ रहल है। आ भाई के खुआइयो पियो, स्वागत भागत करियो बढ़िया से। अरे छोड़ा। करते छियै। ई कोन सार तोहर ओरे बे? अरे हम की जाने गेलै, हमहूँ ने आइ तक देखने छलियै। कल के फौजी में छली 14 बरस जे है, हम अथी सब कैदी के साथ रहली क। अरे तोरी बे। हाँ। ई बनचर फौजी में छलै रे? अब हम की जाने, जे कहते से है ना बाबू, हम करबै। या बाबूजी, गोर लगना बिसरि गेली। गोर लगै छी। बुझा, आ निके रहू, निके रहू। अच्छा से एकरा खाना पीना खुआ दियौ, बुझलियै बाबू? हम बथाने पर चलै छियै एखन। अच्छा। बनि जेता खाना तऽ हमरो ला दूटा पूरी लेने है, तरकारी लेने है। नेने हाँ हाँ हाँ, आबै छियै, चलै छियै। आ कोटो हम अपने के गांव कता भेलै? आँय? गांव कता भेलै? ओतै ओतै जहाँ हमरा बाबू के घर है। बाबू के घर छै, बुझ। अरे बाबुओ के घर के गांव के नाम तो कम से कम पता है। हरिहरपुर, हरिहरपुर। ओ, हरिहरपुर। हाँ। ओकरा चिन्है छियै? केकरा? अहाँके रामलोचना बाबू के। ओ डीलर साहब छथुन से? आँय? नहि चिन्हैत हेबै तब। की कहै छथिन? आठ दिन कचौड़ी। लाउ कनि, लाउ, एहिमे एगो बौआ के हिस्सा दऽ दियौ, आ लाउ। अल्लाह, चलो चलो, हाँ। हम चलै छी बथानिए पर, बौआ के दऽ देबै। अच्छा। एगो ठीक खाइ छै। लए। ठीक हाँ। छै, ठीक छै, जाउ तू। जाइ छी, जाइ छी, छौड़ा के दऽ देबै। ओहो कहै छलै पूरी लऽ के आबै। फोफी, फोफी, तोरा खातिर देखी मुंह के अपन केन हलहुलिया बना लेलियो। बियाह तऽ कहै छी हम अतऽ अचानक, आ ओहो में जे बने वाला छलै से हम बियाह बनि कऽ आबि गेलै। आँय। तू केहन भऽ गेला बेदर्दी निदर्दी, आय, जे हमरा छोड़ के दोसरा मर्दबा संगे चलि ला बियाह कऽ कऽ? हे भगवान! केहन भऽ गेला तू? अरे हम कथी छोड़ के चलि एलियै? आँय, अपने भऽ कऽ कतऽ कहाँ भागि गेल? आँय, तऽ हमरा मजबूरी से आबि के शादी करऽ पड़ल ने। ए फोफी, लेकिन हम आब ने हम चाहै छी कि तू हमरा से बिछड़। आब ने हम चाहै छी कि तू हमरा से बिछड़। देखी तो हमर सासुर छै ई हमर नैहर नहीं नहीं। अगर कोई देख लेते तो की कहता है कोई नहीं हो तोरा घर में, ना ससुर हो ना तोहर घर वाला हो। अगर कोई चले तो हमर डर होइए, छोड़ ना। यहाँ एगो पूरी और बौआ मांगला। हाँ बाबूजी लथ ना। अहिरो बा, ई की कहि रहल छलै? दाइ गे। भाय बहिन जेना लागलै, केना पजिएने छलै, बाप रे बा। आँय बुझहक। ए हैया कचौड़ी लथ, लथ कचौड़ी। एगो यार दे ना कचौड़ी। कत भूख कर गेल छ तू? भूख ले छी का, भूख ले छी। हमरा तऽ शंखा भऽ रहल यऽ, ई पराया मर्दाबा तऽ नहि है। आँय ई कहीं एकरा नैहरा के आशिक नहि यऽ की? आँय एकरा से कहीं मिले के बहाने आयल हैत? जाइ छै, ई बात हम अपना बेटाके बतेबै, बेटाके बतेबै जाइ छियै। हे भगवान, अगर बुढ़वा देखने होते तो फिर अनर्थ हो जेते हमरा घर में। भूखल कहीं कने तो भूखे ले आयल छले हन तू, भूखे ले आय। ई बात जे है पता नहीं लगे दिहन तू अपना सिया के आ ना ससुर के। अरे पता लगती तो हमर बसल बसल घर उजड़ जायत। दोनों आदमी के भाई आ बहन के रिश्ता रहते। गे माय गे। आ वहाँ बहाने दुनू आदमी मिलब है ना। कम से कम एक हफ्ता रहबै एतऽ पर, एक हफ्ता। एक हफ्ता? हाँ। हमर लवर हमर सासुर में एक हफ्ता रहता है? जी हमर रखतल है, चाहे छी हम भरि मन तोरा से मिली, तोरा संगे हंसी बजी हाँ हाँ ही ही सबटा कर। हाँ चल ना। चल जो ना। चल ना घर में। हाँ तो चल जो ना बाहर तो। नहीं हम ओना नहीं जेबो। कैला हमर घर तोरा पर लागल छै, कैला हमर घर द्वार छड़बा पर लागल छै? अरे हमर शादी बियाह भ गेलै, आब कुमार वाली फोपी नहीं छिया। आ जिंदगी हमर बर्बाद कऽ देला से तोरा नीक लगल? तो तू जाके शादी बियाह कर न ले। देखी तऽ बता नहीं तो हुलिया पुलिया बने। तो अपने करनी से ना। हाँ ने फोफी, एहि चीज के मजाक नहीं बुझी, प्यार केने छियौ तोरा से। हाँ। कते समय तोरा में इन्वेस्ट केलियौ, आइ ओकर अंजाम इएह तू देबही? चल चल घर में चल। चल हमरा खाना बनबै के छै हमरा। छोड़ ना, खाना बनते बादो में, चल चल। छोड़बा? अरे छोड़ ना हाथ हमर, छोड़ हाथ। देखी तो, देखी तो तो छोड़ ना हाथ। देखी ना मैं गई, अगर घर में कोई चले तो फिर की होता है? एनी देखी देखी देखली, अखन तऽ घरमे गेलहुँ ना। सही कहला तू हम बाबू। जे बात कहलियौ सच मिललौ ना। भाई अखन रहते तऽ घर बंद कऽ के घर में ढुक जेतै। उएह ने बात हम कहै लए गेल छलियै। जरूर नैहर के यार। यमरा। चल चल एकरा देखे दऽ। भुरकी दा देखी, भुरकी दा देखी, देखै छी, देखै छी केना पकड़ने जाउ हैं? बाप देखै छी? रे बाप। आब ई कही खेला करी बौआ। मौगी जे है ई नैहर से यार के बजा के भेंट कर रहल है, आ ई सरवा जे है भिखारी के रोल कऽ के आयल है आ कहे है कि हम ओकर मामा के बेटा छी। गेट खोल। वाह, जुग जमाना खराब छै, नारी आ गाड़ी पर कखनो ध्यान नहि देबी तऽ केनियो पलटि सकै है। अरे गेट खोल ना। हाँ। गेट खोल। या देखी साथ देखी। निभाना। हाँ, खूब साथ निभागे। एकदम जन्म अरे जन्म तक सार के तक। बेटा। पकड़ने छो, पकड़ने छो। साला, मामा के बेटा पकड़ पकड़ के पकड़। मामा के बेटा रे। मार बुआ। सारी इधर। मामा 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 बाप रे, गोर लगै छी, गोर लगै छी। बात के छै? मौसा, गोर लगै छी अहाँके। के छै? बाज के तऽ सार फोड़ि देबो देह हाथ के। बाज। देखो सब बात जब खुले गेलै हन तऽ कहै छी अहाँके एक कनिया है ना? हाँ। ओकर हम लवर छियै। अरे बाप रे बाप। बहु मर ली, हम मर गेली। कुमारे से दुनू आदमी प्यार करै छलै, कुमारे से। ओ आठमे क्लास से प्यार चलै है दुनू आदमी तऽ के। बियाह केला नहि केलही? हाँ? अरे एकर बाबू नहि मंजूर भेलै। नहि मंजूर भेलै? ए, बाप रे बाप रे बाप रे बाप रे, मौसा गोर लगै छियै, मौसा गोर लगै छियै, गोर लगै गोर छियै। लगै छै? मौसा। इधर आ, पानी हाय बाहर इधर। हाय, पहिले बहु के चैता, इधर आ। बहु के चैता। छोड़े ले। बहु के चैता। पहले छोड़े ले। छोड़ दो ना। कान पकड़ै अगर छियै। पक्ष लगे दे रे। हमर बात सुनू पहिले। मौसा, हम कान पकड़ै छी। तोरा बाप में देखो। एकरा तऽ नैहर के लव है हाँ? कहती बाप माय के ओकरे से बियाह कऽ देतो। अरे हाँ? झूठो के ना हमरा नाम के मांग मांग में सिंदूर पे लगने छै? हाँ? झूठो के ना ई सब कथी देखावा है? नाटक। नहीं। नाटक। सब नहीं। मारि दे, आइ तो तोरा जान में बस हाँ, बकस ए, ए, छोड़ दिया। अरे साला गोर लगै छी। तोरा मिले के बहाने तू काली मामा के बेटा। नहीं बाप रे बाप की बुझै छी आइ तारीख के बाद एबो करबे नहीं नहीं बाबू ने मर जाए हम आइता दिखाई हेबै अभी नहीं नहीं आ आब जाइए अभी तऽ सोझे टांग हाथ दुनू हम काटि देब आ सोझे लूल बना के आ सोझे स्टेशन पर हम तोरा चलै छी चलै छी भीख मांगैत रहि दोबारा नहीं अब हम दोबारा नहीं। बाप रे बाप रे निकाल देखलियै दस दर्शक बंधु अपने सब देखलियै प्यार में की सब अंजाम भेटै है से देखै छियै ने अपने सब आय जे लड़की से प्यार केलियै मोहब्बत केलियै ओकरा पीछे पीछे नेगरे नेगरे बुझियौ ससुरारि तक पहुँच गेलियै आइ अन्तिममे देखियौ परिणाम की भेलै ओकर सेहो से मारि लागल ओकर ससुरो मारलक आ मारि मारि बुझियौ देह हाथके फुला देलक बुझली कि नहि ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि प्यार मोहब्बत चक्करमे नहि फँसब नहि तऽ लाइफ बर्बाद भऽ जायत बुझलहुँ आ जेना हमरा गनीमत भेलै हन तेनाहिते अहाँके गनीमत होत।